छियै? बौआ बुच्ची ठीक छै? ओ हँ, हमरा दिया पूछै छियै? की कहूँ, ठीके छै आ बेकारे छै। की कहूँ, तेहन सास छै ने मोटकी, एकदम हमरा गज्जन करले रहैए हर वक्त। ए कबो पानि गरम कर तऽ कबो ई कर तऽ कबो उ कर, हल्का भी हमरा चैन नहि मिलै छै। हम की कहूँ भौजी, हँ तेहन सास छै, नटीन सास छै हमर। ना बेटीके बियाह किया करके लाबै छै, पुतोहके किया लाबै छै कि घरमे सब सुख सुख देतै, सेहन सास छै, सुखे नहि दै छै। कोनो काम लए कहबै तऽ एना ओना बहुते बजत। आब सब कोइ खेतै तब ने, सब कोइ खा लै छै तब हम खाइ छियै खाना। खयलहुँ तऽ खयलहुँ, नहि खयलहुँ तऽ ओनाही सुतलहुँ। सएह बात ने छै। हँ ठीके, सएह ने। कहियो नहि, कहियो नहि, कहियो नहि चैन, कहियो नहि छै हमरा। जहियासँ अयलहुँ ई घरमे तहियासँ हम कपारे हाथ धऽ कऽ रोबै छी। की कहब, की बताउ, हम केहना बताउ अहाँके कि विश्वास होत? कहियो कोन एगो शादी भऽ गेलै ओकरा बेटासँ हमरा, आ कोन एगो बुढ़िया हमरा सास मिल गेलै। सोचले छलहुँ माय बाप शादी करते, नीक घरमे शादी करते, तेहन घरमे कऽ देलकै कि हर वक्त हाथे पर माथा रखके सुत रुए छियै हम। की कहू, देखलो नहि चाहै छै बैठल आ नहि खायल, तेहन छै सास। हँ, खानो खाब तऽ ये ये कनिया, की अहाँ बतियाइ छियै फोन पर? ओ भाभी से बतियाइ छलियै हाल आँय? समाचार। भाभी से बतियाइ छलियै? हँ। आँय, तखन से तऽ हम सुनै छली कि अहाँ हमरा बुराइ करै छली खाली। बुराइ नहि करै आँय? छलियै, भाभी से ना हाल समाचार पूछै छलियै। हाल चाल पूछै छलियै? हाल चाल लोक पूछै यही न ती। हम पुतहु नहि बेटी बुझि कऽ रखली घरमे, अलार दुलार कऽ कऽ अहाँके ई किरदानी। माँ से अहाँ आँय? नहि पूछै छथिन हम की बात करै छलियै, अहाँ सुनबे नहि करलियै। सुनबे नहि कैलियै हम। सब हम सुनै छली हन, हम अपना कानसँ सुनली हन। दोसर कोइ कहत रहे ना तऽ न हम अथी करती रहे, लेकिन हम अपना कानसँ ना सुनली हन। से बात नहि छै, बुझलियै? से बात नहि बात छै। भाभी हाल समाचार पुछलखिन तऽ हम कहलियै सब कोइ ठीक छै, से दुआरे। ये तऽ हाल चाल जे पूछै छै तऽ अपना बारेमे बताबै छै, हमर साउस चिकन है, हमर ससुर चिकन है, दुल्हा हमरा एते मानैया। लोक नहियो खाय पिए ने तऽ ससुरा नैहरामे नहि कहै ई कि माय गई हे भौजी हम नहि खैलहुँ। आँय, अपन घर के लोक खिधानस कहीं कैलक कहाँ हन? खिदानस करै छलै? आँय, ई खिधानस नहि भेल तऽ की भेल? चिल्लाबै छियै केतना, सब काम पड़ल है, हरदम फोने पर अहाँ लगल रहै छियै। की छियै? तऽ परिवार से, अपने घर परिवार से नहि बात कऽ सकै हम छियै? कहै छी अहाँके नहि बात करै ला। तऽ कहै छै काम पड़ल छै, काम पड़ल छै तऽ करबे करबै काम। देखियौ ने बा, चूल्हा ओनाहिते छै, तावा ओनाहिते छै रखल बा, जरना काठी ओनाहिते छै बा, हरिया बासन सब ओनाहिते चूल्ही चौका पड़ल छै। आ कखन अहाँके काम करबै आ कखन नाश्ता पानी बनेबै? आँय, तोरा हम पहिले ने कहि दै छियै कि जखने धार लगतै तऽ ककरो कहक। आँय? से ओ थान पर जे तू हगि दै छह कि ठीक बात है? जोर लग गेल छलै, की करियै? ई धोती खींचे पड़ल हन, खेरा खींचे पड़ल हन। की करियै है से नहि जानै। तू सब झगड़े करे में लागल हमरा हो। नहि बुझलियै। चुप बुझलियै रह। कोना की जानै छियै? छी बौआ रौ। ये की भेल बाबूजी अहाँके? 2 घंटा से बुढ़वा धारा फिर के ओती पर छले बैठल कर। खाली ई सब भरि दिन लड़े में लागल रहै है, भरि दिन लड़े में लागल रहै है। जाके साफ करू ने। भरि दिन अहाँ एहन बात कहबै कि साफ करूगा? बेटी पुतहु किया ला होइए? किया ला होइ छै? घर के काज ला होइ छै। घर के काज, घर के काज हुआ ना भेलै, सब काम ना अहाँ करबै? सब काम की करबै? हम खाना साफ करियै जाके? तू शांत रह ना, तू नहीं ना बोला। घर में एकटा टन्ना बचल है कौआ टांग हैं? आ तकरा ई सब जे है कोनो बहत्तर नहि करै है। सुनू, कौआ के टांग बचे, मुर्गा के टांग बचे, से से नहि मतलब छै, बुझलियै ना? अहाँ एहन बात किया बोलै छी? ददिया ससुर ना लागत है। खन्ना जाए रखन्ना। रखियौ ना, उतारियौ ना हुनका। गुस्सा पर बैठा कर। गाड़ी के ले ले छी अहाँ। अथिर से ना ऐ, अहाँ सबके लाज शरम न होई है जे खाली घलन कोई रहै छै? कथी के लाज शरम, कथी के लाज शरम? अहाँ समझाउ ने हिनका, हाँ? अये बेटी पुतहु के ई किरदानी के मुँह लगत है ससुर के? ना मुँह नहि लगतै तऽ कथी लगतै, हाँ? कथी लगैत है? ए, संस्कारी के बेटी रहतै तब ने। हाँ, संस्कारी के ए बुढ़िया, तू शांत रह ना। है मौगी, तू शांत रह। तो कैला ए, कथी शांत रह? अहाँ बाबू के बजैया, माय के बजैया, हाँ? दौड़ दुनिया में एगो हमर दादा पड़ल है एखन। हौ, शांत रह ना। घर के एगो पिलर है, पिलर एकरा पर घर है टिकल। ए, घर के चल है हमर। पिलर जे गिरते तऽ बुझै छी घर ठार बना देते तो। बताइयो ना, केहन अथी पिलर छै, बड़का पिलर छै। देखियौ सेवा देखियौ। समझाबैत रहिए बुझलिए। हमरा समझाबै हमरा पर उल्टे बरस गेलो उलट गेलो। तू त एकरे से उलझे लगली। हां बुढ़वा के देखती कि बुढ़वा के की भेले नहीं भेले कठुआई छले हे के देल के धोती की भेल बाबूजी? बाबूजी बाजू न की बाबू तू चिंता नहीं कर बाबूजी। रे तोरा खातिर बेटा घरवा है जिंदा। ठंडा लागैया बौआ तोरा पर आशा है। हैया पीठ में पीठ में और खाली आई मौगी के कारण जे है आई मौगी के कारण जे हमरा घर में टंटा होइत रही है। सबके काल हम ही छी जे हमरे ला एना करै छी जेना लगा सबके काल हम ही छी ना। वाला मंगला दादा ठीक छ ना? हां ठीक। दादा ठीक नहीं है तो जाओ हॉस्पिटल भर्ती करा दियो ना। देखियो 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 कते ऊंच भागल है। अहाँ सोचना ना अहाँ के लेते अथी भेल छै करै छै तका जुबान चले है कै चीज का या अच्छा हर जाय छै किया तोरा से बियाह करवे ला? ये त हम बस के गेल रहिए देखै ला कि के बियाह केहन है। हां ई कहल कह जे फनमा के बेटी है बेटी है बड़ा सुशील है। सुशील है। देखियो हट पर जुबान चल रहा है। जबान चलते त कथी चलते? ससुर ससुर जब पुतोह के इज्जत करबे ने करते त ससुर केना करते? बुझाली कि नहीं बहुत लोल बज रहा है खाली घोक तन्ने से है लेकिन जुबान फटा फटा चल रहा है। ले चलते जवान जेना लगे छै धिया पुता के बुद्धि है दिमाग है त की करते धिया पुता की? हां जहिया से आले घर में तहिया से हम कपारे हाथ धोकर रोए छी। बुझी बुझी एकरा पता नहीं के सास है के ससुर छै। तहिया से कपारे हम हाथ धोकर रोए छी और की कहूं? जे चुपचाप रह ना। जे चुपचाप रहूं। एते फैशन में छेबै छै तैयो कहै छै कपार हाथ धोए छै। ससुर ए महाराजा के बेटी छै त केने रहली बाप के घर में? महाराजा बाप आ my बने जाओ बुझलिए ना? चेतन अपना बाप के ए बाप के मां के नहीं करू बुझलिए ना? अहां चुपचाप रहू। शांत रह ना तू कैला घर में अथी कर छै। हाय अहां के त लाज शरम ना होया खाली बाप बना छी ना। ये सुनू ना की अहां अपन लाज इज्जत गमाबै छी बेटी पुतोह से मुंह लगा के आय एकरा त लाज शरम नै होय। हम की जाने के शरम नै है बेटी पुतोह से मुंह लगबै छी अहां। ये हम की जाने के लोल पटकी छी अहां। हां लोल पटकी छी लोला पर बड़ी पकड़ अहां के। लाज मारे है लाज लाज अपने मारे है लोला पर बड़ी पकड़ अहां। देखिए हमरा की जाने के बुझलिए ना? हमरा नै बोले हन कुछु से कुछु। तू कैला बोलै छै हमरा बस दिमाग नै हेतै दुआरे। दिमाग नै है त दिमाग के बेच के खा गेलौ त तहिना दिमाग कनी रे दिमाग रास्ते बसते त सब कुछ समझ जेतै। रास्ते रे आब कहिया रास्ते बसते? 2 महीना त भ गेलौ। 2 महीना भ गेलै 2 महीना ना भेलै हन की करबही? की करबही 2 महीना? बौआ कथि ला हल्ला ना लाज होय ना शरम होय देखै छी केना उघा के मुंह बैठल एना त ससुर फसुर लग बैठे ना बैठबै हैं ससुर आ भसुर लगे हमरा से नहीं बुझे त कनी तू कनी समझेबी ना अपना लोग जब के। ससुर भसुर इज्जत नहीं करते त ससुर भसुर के थर छिए मारी तू चाट के अपने समझ जेतो। रे शांत रह ना रे साँझ भिनसर उठै हो पता के चूल्हा चौका है के हो खाना बनावे हो। शांत रह ना रे शांत रह ना। अरे बौआ की बात है? विचार छल कि 2 दिन का जिंदगी है तो हम कनी बौआ नंग पोता नंग सुइत रही तो 2 दिन किया जियब आया मर जाओ ना। तोर माथा खराब हो गेल हम माथा जे सुतबो त हमर कनिया कत सुतते? कनिया हम दुनू सुतै छी। इच्छा अंतिम इच्छा पूरा अच्छा अंतिम अच्छा बाबूजी लगा के सुतो त ई कमा बोला कहै छै तू किया करै छी बाबूजी? हम आइ तक के के सुता तू जब सुता देखै छै बुढ़वा की कहै दादा सुनै छियै। ए बाबूजी सुनथुन चितमा मत करू अहाँ देखै छियै नया अथी है नया नौतार बेटी पुतोह है अहाँ केना के जब सुतेला? बुढ़वा के समझा दा हम दुनू प्राणी सुतै छै बिछौना पर बीच में केना घुसिएते हो? अरे बौआ गोरथारी में सुत रह। गोरथारी में सुत ओतऽ ना जा के तोरा हमरा के नहीं मना है त तू कह जब खो तू त हमर बाबू छक ना। ए बाबू के दिला तेरा बाप बेटा छियै त बाबू यो। अरे हाथ पकड़ाऊ यार लोल पर बड़ी पकनाइ बंद करू ना यार लोल पर बड़ी जे पकैने छी से एरा ए तोर कहै छी ना बाबू मार जा त ठीक झूठ के शरीर है कुछ बजाय मना जाए कुछ ना कुछ बजा दे। दादा पैसा बदल हमरा खांसी उठा देलक। की कहै है दादा? कथी कहै छहो? तोरा सबके छौ ना कमाल गरमा बडे है मन होय सुइत बड गरमा छै से सब नहीं होता कनिया दिन तो रहबा आब जिंदा कनी जिंदा में त कहियो नहीं होता मरे के बाद ही शौक पूरा होता। कल में बुढ़ा हमर वाला कमल तू लली है जे ब्लॉक में भेटलै छै। हां ल ले एकरा कमल में नहीं जाके है दुनू कन्या पर एकरे तो सुत रहिया बाबू तर सुत रहिया बाबू वाला बिछौना पर सुत रह। ए तू पगला गेल हरे ए हमरा बिछाना पर अपने रहया बहु सुतल बुढ़बा के सुतल पड़ा की भले त गोरथारी में बस सुत रहते बड़का चालू गोरथारी में सुत मतलब तोरा त नहीं सुता हमरा त बेटा त नहीं सुता पोता त सुता है नहीं त हम कहलियो न बौआ कनिया के लऽ के सुतल रह हम जाइ छी बुढ़िया मर गेल ते ने दुख काटे छी ठंडा में रह। हयो जाय कत छी आ उहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।